200 250 ग्राम वाला धियापुता सबके आशिकी जे होइ छै गजब के होइ छै। मतलब लैला मजनू के पीछा छोड़ि देलकैया, तेहन आशिक सब छै ई सब। हाथ पर देखबै 35 ठाम ब्लेड मारने रहत। बौआ, हाथ पर कटने किछु नहि हेतौ, काटैके छौ तऽ एकरा काट, ठोंठके काटि दही, एकदम मरि जेबे लेकिन नाम तऽ चलतौ। जे देखतै से कहतै आशिक तऽ एहन हेबाक चाही जे मोहब्बतमे जान दऽ देलकै, तहन नहि भेलै तू आशिक, नहि तऽ मोजर नहि हेतौ। ई प्लान हाथवला जे छौ से फेल भऽ जेतौ। दोसर एकटा कारनामा होइ छौ मंदिर मस्जिद पर दिल बना कऽ नाम लिख कऽ तीर मारि देनाइ। बड़का बड़का मंदिर के तू सब घिना देलही नहि? खुशबू संग अनिल, वाह रे नुनू। मतलब ओकरा करैत रहलहुँ, दिल मारलहुँ, तीर मारलहुँ, इहो तोहर सबके एकटा कारनामा छौ। आ तेसर ई 200 250 ग्राम